नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज तक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। जनकपुर अंचल अस्पताल में चिकित्सक सभक लापरवाही दिन प्रतिदिन बढ़ रहा। धनुषा के स्थानीय निकाय संबंध कार्यालय की योजना सभक संबंध में जानकारी लेलक स्थानीय विकास मंत्री नारायण काजी श्रेष्ठ। जिला वन कार्यालय धनुषा दूटा वन अतिक्रमणकारी सहित एक गोटे काठ तस्कर के गेलक सार्वजनिक। ईद उल फित्र के अवसर में काल्हि सार्वजनिक विदा। एकीकृत नेकपा माओवादी अध्यक्ष प्रचण्ड सत्ता टिकावक लेल मोर्चा गठन कयने नेकपा माओवादी के अध्यक्ष वैद्य के कहब। राष्ट्रपति यादव प्रधानमंत्री के बर्खास्त क सकबाक एमाले नेता ओली के कहब। बाबूराम भट्टराई के सरकार इतिहास में कलंकित रहल माओवादी सचिव थापाक आरोप। आ सूडान में विमान दुर्घटना पर 2 मंत्री सहित 31 गोटे के जान गेल। चिकित्सक के लापरवाही से बीमार सबक मृत्यु होबय के एक पर से दोसर घटना सामने आबि रहल अछि। जनकपुर अंचल अस्पताल में प्रसूति कराबय लेल आयल महोत्तरी के बेलपुर वार्ड नंबर 6 रहनिहार रामविलास यादव के 25 वर्षीय पत्नी इस राजन देवी यादव के मृत्यु चिकित्सक के लापरवाही से भेल बुझबा में आयल अछि। घटना विगत सप्ताह के हला बादो अस्पताल प्रमुख सहित किछु चिकित्सक सभक कारणे घटना सार्वजनिक नहि भऽ सकल आ आब किछु दिन के बाद बाहर आबि सकल अछि। विगत दिन अस्पताल में प्रसूति कराबऽ आयल इस राजन के मृत्यु चिकित्सक दीपेंद्र यादव द्वारा शल्यक्रिया में कयल गेल लापरवाही से भेल अस्पताल स्रोत जनौलक अछि। सामान्यतः शल्यक्रिया पश्चात बीमार के पेशाब भेलैक अथवा नहि भेलैक जाँचल जाइत अछि, मुदा शल्यक्रिया पश्चात इसराजन के पेशाब नहि भेलैक स्रोतक दावी छलनि। शल्यक्रिया के क्रम में पेशाबक नली कटौला से बीमार के मृत्यु होइत आयल चिकित्सक पर आरोप लगैत आबि रहल अछि, मुदा एहि घटना में शल्यक्रिया कयल गेल इसराजन के पेशाब नली काटि कऽ बान्ह में त्रुटि भेलाक कारणे मृत्यु भेल बुझबा में आयल अछि। घटना सार्वजनिक नहि हेबा देबाक लेल बीमार के रातारात बाहर रेफर कयल गेल अस्पताल स्रोतक कहब रहल अछि। जकर बाद इसराजन की स्वास्थ्य अवस्था बिगड़त गेलाक बाद अस्पताल प्रमुख रमाशंकर ठाकुर एवं शल्यक्रिया केनिहार चिकित्सक यादव सहित किछु अन्य चिकित्सक के सलाह से इसराजन के धरान रेफर कयल गेल रहनि। निम्न आर्थिक अवस्था रहल इसराजन के पति लंबा प्रयास के बाद किछु रकम जुटा सकल छल, मुदा धरान लऽ जाइत काल इसराजन के बाटे में मृत्यु भऽ गेलैक बुझबा में आयल छल। एहि विषय में अंचल अस्पतालक प्रमुख रमाशंकर ठाकुर से जानकारी लेबाक प्रयास कयला पर हुनक मोबाइल में संपर्क होबा नहि सकल। उप प्रधान परराष्ट्र तथा स्थानीय विकास मंत्रालय के जिम्मेवारी सेहो देखैत आयल मंत्री नारायण काजी श्रेष्ठ आइ धनुषा के स्थानीय निकाय संबंध कार्यालय के योजना सभक विषय में जानकारी लेने छथि। आइ जनकपुर पहुंचल मंत्री श्रेष्ठ स्थानीय निकाय के योजना सब प्रभावकारी रूप से कार्यान्वयन भेल अथवा नहि भेल एहि विषय में जानकारी लेबाक लेल धनुषा आयल बताओल गेल अछि। जिला विकास समिति आ जनकपुर नगरपालिका में व्यापक अनियमितता भऽ रहल खबर संचार माध्यम सब में अयलाक बाद निरीक्षण करबा लेल मंत्री श्रेष्ठ जनकपुर आयल छलथि। जिला विकास समिति कार्यालय के कर्मचारी गाविसो सचिव सबसँ बातचीत करैत जिलाक योजना सभक कार्यान्वयन के विषय में जानकारी लेल गेल अछि। विमर्श के क्रम में गाविसो सचिव सब 60टा गाविसो के खाता जीविसा के लेखा शाखा में रहलाक कारणे योजना सब कार्यान्वयन नहि भऽ सकल बतौने छलखिन। तहिना सुरक्षा के कारण गाविसो सचिव सबके अपन कार्य क्षेत्र में जाबा में समस्या आबि रहल गाविसो सचिव सब शिकायत व्यक्त केने छलखिन। सचिव सब संग अंतर्क्रिया कार्यक्रम में संचारकर्मी सभक प्रवेश पर रोक लगाओल गेल छल। तहिना मंत्री श्रेष्ठ जीवी समय सचिव सब संग अंतर्क्रिया कर रहल समय में सेवाग्राही सबके कार्यालय परिसर प्रवेश पर किछु देर के रोक लगाओल गेल छलैक। संगहि कार्यालय के कामकाज सेहो प्रभावित भेल छल। मंत्री श्रेष्ठ के आइ महोत्तरी आ काल्हि सिरहा जबाक कार्यक्रम रहल बुझबा में आयल अछि। जिला वन कार्यालय धनुषा दूटा वन अतिक्रमणकारी सहित एकटा काठ तस्कर के सार्वजनिक केलक अछि। धनुषाक 5 खकरी वन क्षेत्र में अतिक्रमण कऽ कऽ रहि रहल सिंदरी जिलाक महादेव डाँडा रहनिहार नरबहादुर सुनवार आ सिंदरी जिला के तुलौली गावी सँ रहनिहार तिलक मगर के सार्वजनिक कयल गेल अछि। इलाका वन कार्यालय पुरताहा के प्रमुख अमरकांत शाह के नेतृत्व में गेल वन कार्यालय के टोली काल्हि वन निरीक्षण के क्रम में करीब 2 बीघा वन क्षेत्र खड़ानी कऽ कऽ बनल गेल 4टा घर आ मकईबाड़ी खाली कराओल गेल छल। घर खाली कराबऽ के क्रम में वन अतिक्रमणकारी सबक प्रतिकार में 2 राउंड हवाई फायर सेहो कयल गेल धनुषाक सहायक वन अधिकृत अशोक प्रसाद शर्मा जानकारी देने छथि। तेना निरीक्षण के क्रम में 5 खकरी वन क्षेत्र से 45 थान तैयारी काठ लवारिस अवस्था में बरामद भेल शर्मा जानकारी देने छथि। तेना गश्ती के क्रम में ब्रह्मजिया 3 के दुखी यादव के 1 थान काठ सहित नियंत्रण में लेल गेल वन कार्यालय जनौलक अछि। टोली भरतपुर 3 के मध्येश्वर यादव के घर में छापामारी कऽ 28 थान तैयारी काठ बरामद केने शर्मा बतौने छथि। गिरफ्तार 3 गोटे ऊपर वन एन 2049 अनुसार कार्रवाई प्रक्रिया आगू बढ़ाबय के तैयारी भऽ रहल वन कार्यालय जनौलक अछि। धनुषा जिलाक 24,800 हेक्टेयर वन क्षेत्र में सँ 734 हेक्टेयर वन क्षेत्र अतिक्रमित अछि। वन कार्यालय के कर्मचारी सबक मिलीभगत से वन फड़ानी भऽ रहल आरोप लागि रहल समय में बहुत हद धरि वन फड़ानी नियंत्रण भऽ चुकल कार्यालय के दावा रहल अछि। व्यवस्थापन समिति के अध्यक्ष आ प्रधानाध्यापक आर्थिक अनियमितता केने कहैत अभिभावक एवं विद्यार्थी सब दूरी प्रवाह उच्च माध्यमिक विद्यालय में आइ तालाबंदी केलक अछि। व्यवस्थापन समिति के अध्यक्ष बिंदेश्वर यादव एवं निमित्त प्रधानाध्यापक कारी यादव विद्यालय में आर्थिक अनियमितता केने जकर विरोध में स्थानीयवासी आ विद्यालय में अध्ययनरत विद्यार्थी सब विद्यालय में आइ तालाबंदी क कऽ पठन पाठन ठप केने स्थानीय रामदेव मिश्र जानकारी देल छथि। व्यवस्थापन समिति आ प्रधानाध्यापक पाठ्य पुस्तक के लेल 3 लाख रकम निकासा क चुकला बादो छात्र छात्रा सबके पाठ्य पुस्तक उपलब्ध नहि भऽ सकल स्थानीयवासी सभक आरोप छैक। तहिना प्रधानाध्यापक एवं व्यवस्थापन समिति के आर्थिक पारदर्शिता नहि कऽ रहल अपन नजदीकक आदमी सबके लेखा परीक्षण करा कऽ विद्यालय के रकम अनियमितता केने स्थानीयवासी के शिकायत छैक। विद्यालय के हर हिसाब छानबीन करबा लेल न्यायिक छानबीन समिति गठन करऽ के मांग केलक अछि। महोत्तरीक पिपरा गाविस के सचिव देवेन्द्र पाण्डे ऊपर छुरा प्रहार कयल गेल अछि। राति अपने घर पिरौन जा रहल समय में पिपरा निवासी अरुण ठाकुर शेखर मिश्र 50 वर्षीय सचिव पाण्डे ऊपर छुरा प्रहार केने छल। दहिना पैर में चोट लागल पाण्डे के उपचार जनकपुर अस्पताल में भऽ रहल अछि। सरकार मुस्लिम सभक पाबनि रमजान के अंतिम दिन ईद उल फित्र के अवसर पर काल्हि सार्वजनिक विदा देबाक घोषणा केने अछि। गृह मंत्रालय रमजान के अंतिम दिन ईद ईद उल फित्र के उपलक्ष्य में भादव 4 गते काल्हि सोमदिन देशभरि सार्वजनिक विदा देबाक निर्णय केने अछि। बीतल वर्ष फाल्गुन 8 गते नेपाल राजपत्र भाग 5 में इस्लाम धर्मावलम्बी सभक पाबनि ईद के दिन देशभरि सार्वजनिक पर्व विदा देबाक उल्लेख कयल गेल अछि। नेकपा माओवादी के अध्यक्ष मोहन वैद्य एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड संजोगकर्ता में गठित संघीय लोकतांत्रिक गणतांत्रिक मोर्चा सत्ता टिकाबक लेल मोर्चा गठन केने टिप्पणी केने छथि। जनकपुर विमानस्थल में पत्रकार सब संग आइ बातचीत करैत ओ एहन बात बतौने छलखिन। वैद्य प्रचण्ड नेतृत्व के मोर्चा देश के निकास देबऽ नहि सकत दावा केने छलखिन। ओ वर्तमान राजनीतिक तथा संवैधानिक संकट के निकास प्रधानमंत्री के राजीनामा नहि देबऽ धरि नहि हैत दावा केने छलखिन। वैद्य वर्तमान सरकार संविधान सभा के निर्वाचन सेहो नहि करा सकल बतौने छलखिन। ओ देशक राजनीतिक तथा संवैधानिक संकट सँ बचाबक लेल गोलमेज सम्मेलन सँ राष्ट्रीय सहमति के सरकार बनाबऽ पर जोर देने छलखिन। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा पार्टी सभापति सुशील कोइराला के तानाशाह प्रवृत्ति सँ पार्टी एकजुट होबऽ नहि सकल आरोप लगौने छलखिन। आइ काभ्रे के धुलीखेल पहुंचल देउवा पत्रकार सब संग बातचीत करैत सभापति कोइराला प्रत्येक निर्णय पार्टी विधि आ विधान सँ बाहर जाकऽ कऽ रहल आ अपने सब ओहि विरूद्ध आवाज उठौने बतौने छलखिन। सहमति सँ मात्र पार्टी एकजुट भऽ कऽ चलत कहियो कोइराला के एकजुट होबाक लेल हिसाब सँ आगा बढ़ आग्रह केने छलखिन। एकटा दोसर प्रसंग में देश के वर्तमान संकट सँ उबारक लेल सहमति के विकल्प नहि रहल कहैत माओवादी आ मधेसी दल के सहमति में आबक लेल आग्रह केने छलखिन। नेकपा एमाले के नेता केपी शर्मा ओली राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव प्रधानमंत्री के बर्खास्त कऽ कऽ बालुवाटार सँ हटाबा सकबाक दावी केने छथि। सहमति के सरकार गठन कऽ कऽ देश के निकास देबऽ रिपोर्टर्स क्लब नेपाल दल सबके दबाव देबऽ के उद्देश्य सँ शुरू केने अभियान अंतर्गत हुनक संग भेंट करऽ गेल पत्रकार सभक टोली संग बातचीत करैत नेता ओली राष्ट्रपति पहिल पत्र पठा कऽ प्रधानमंत्री के काम चलाउ बोलौने कहैत आब दोसर पत्र पठा कऽ बालुवाटार सँ हटाबऽ सकबाक चेतावनी देने छलखिन। राष्ट्रपति एकमात्र निर्वाचित निकाय के रूप में रहल प्रधानमंत्री के काम चलाउ भऽ चुकल कहैत ओली देश के वर्तमान राजनीतिक आ संवैधानिक जटिलता सँ निकास देबऽ वाला राष्ट्रपति समक्ष रहल स्पष्ट केने छलखिन। नेकपा माओवादी के महासचिव राम बहादुर थापा वर्तमान बाबूराम भट्टराई नेतृत्व के सरकार इतिहास में कलंक साबित भऽ चुकल आरोप लगौने छथि। आइ काभ्रे के सदरमुकाम धुलीखेल में अपन जिला पार्टी कार्यालय के उद्घाटन करऽ के क्रम में थापा एहन बात बतौने छलखिन। ओ वर्तमान सरकार कानूनी रूप सँ काम चलाऊ भऽ चुकलाक बादो कार्यकारी सरकार के हैसियत सँ काम केनाइ अंतर्राष्ट्रीय स्तर में लज्जास्पद रहल टिप्पणी केने छलखिन। 10 वर्षीय सशक्त जनयुद्ध के बिसरि कऽ एकीकृत नेकपा माओवादी नेतृत्व करऽवला सब नव संशोधन तर्फ उन्मुख भेल आरोप लगौने छलखिन। महासचिव थापा एकीकृत नेकपा माओवादी जोकर पार्टी के रूप में चित्रण भेल दावी केने छलखिन। विभिन्न कानून व्यवसायी सब राष्ट्रपति प्रधानमंत्री के हटावा के सकवाक दावी केने छथि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ राजधानी में केने कार्यक्रम में नेपाल बार एसोसिएशन के अध्यक्ष प्रेम बहादुर खड़का राष्ट्रपति अध्यादेश जारी नहि केनाइ में संविधान सम्मत भेल कहैत अध्यादेश जारी कर राष्ट्रपति के संतुष्ट हेनाइ अनिवार्य रहल बतौने छलखिन। खड़का अंतर्राष्ट्रीय विमानस्थल विदेशी के देवल जका राष्ट्रघाती राष्ट्रीय स्वाधीनता विरूद्ध काम करवला प्रधानमंत्री के हटावा राष्ट्रपति के केओ रोकन नहि सकबाक दावी समेत केने छलखिन। काम चलाऊ प्रधानमंत्री अपन नेतृत्व में सहमति जुटावन नहि सकल राष्ट्रपति अंतिम संविधानक धारा 38(1) अनुसार नयाँ सहमति के सरकार गठन के लेल आह्वान कर सके के आह्वान केने छलथि। एहि बीच कानून व्यवसायी समेत रहल सद्भावना पार्टी के सह अध्यक्ष लक्ष्मण लाल कर्ण राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव पूर्व राजा ज्ञानेन्द्र के बाट पर लागल बतौने छलखिन। ओ राष्ट्रपति अहिना चलल त आब बेसी दिन टिकन नहि सकत बतौने छलखिन। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव संविधान सभा के चुनाव होबय नहि सकलाक कारणे अपने सरकारी अध्यादेश फिर्ता केने बतौने छलखिन। आइ काठमांडू के सोनरी जल में श्री ओखिनी माध्यमिक विद्यालय के स्वर्ण जयंती के उद्घाटन करैत राष्ट्रपति यादव चुनाव होबय नहि सकत कहैत अध्यादेश के स्वीकृति केनाइ के कोनो अर्थ नहि भेलाक कारणे फिर्ता पठाओल गेल प्रतिक्रिया देने छलखिन। राष्ट्रपति यादव चारि दल के ठक्कर के कारणे राजनीतिक संकट गहरियाइत जा रहल टिप्पणी केने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड सरकार सिफारिश केने अध्यादेश राष्ट्रपति द्वारा फिर्ता भेनाइ अनुचित रहल बतौने छथि। प्रचण्ड राष्ट्रपति द्वारा अध्यादेश फिर्ता होइत गेल त नीक नहि हैत चेतावनी समेत देने छलखिन। रौतहट जिला के चंद्रिकापुर में आइ भोरे क्रांतिकारी पत्रकार संघ आयोजना केने पत्रकार सम्मेलन में प्रचण्ड सरकार राष्ट्रपति समक्ष पठौने अध्यादेश रोकऽ के प्रवृत्ति बढ़िया संकेत नहि केने बतौने छलखिन। प्रचण्ड राजनीतिक सहमति बिना प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई सरकार छोड़लक त देश में राष्ट्रपति सक्रिय हैत दावा केने छलथि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के राजीनामा के मांग कर सड़क आंदोलन करैत आयल विपक्षी दल निकट युवा तथा विद्यार्थी संगठन सब आइ प्रधानमंत्री के सरकारी निवास बालुवाटाउ घेराव केलक अछि। भोरे 9 बजे से 11 बजे धरि 2 घंटा प्रधानमंत्री निवासक 1 नंबर आ 3 नंबर द्वार पर धरना दैत ओ सब घेराव केने छल। राष्ट्रीय सरकार के मुख्य बाधक प्रधानमंत्री भट्टराई रहल कहैत आंदोलन जारी रखने ओ सब तेसर चरण के आंदोलन अंतर्गत प्रधानमंत्री के निवास घेराव केने युवा संघक महासचिव नीरज आचार्य जानकारी देने छथि। नेपाल मजदूर किसान पार्टी के अध्यक्ष नारायण मान बिजुक से देश के निकास देवा राष्ट्रपति शासन एकमात्र विकल्प रहल बतौने छलखिन। काल्हि परसू भेल पार्टी के 22 केंद्रीय परिषद बैसार में निर्णय सार्वजनिक करा आइ कयल गेल पत्रकार सम्मेलन में एकीकृत नेकपा माओवादी देश के जटिलता दिस धकेला के प्रयास कराल समय राष्ट्रपति शासन एकमात्र विकल्प रहल बतौने छलखिन। वर्तमान राजनीतिक असमंजस समाप्त कर दल सभक सलाह में राष्ट्रपति शासन लागू कऽ बाधा अटकाबऽ के आ निर्वाचन के भाग नहि लेबावला तटस्थ व्यक्ति सहभागी निष्पक्ष निर्वाचन सरकार गठन करऽ पड़त के ओ धारणा रखने छलथि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई ईरानक राजधानी तेहरान में होबय लागल असंलग्न राष्ट्रसभक 16वां शिखर सम्मेलन में भाग लेबय याह भादो 13 गते ओहि दिस प्रस्थान केने छथि। याह भादो 14 आ 15 गते शिखर सम्मेलन हैत जनाओल गेल अछि। भ्रमण के क्रम में प्रधानमंत्री डाक्टर भट्टराई ईरानक राष्ट्रपति अहमद निजाद के भेंट के संगे पड़ोसी राष्ट्रक राष्ट्र प्रमुख आ सरकार प्रमुख के भेंट करऽ के कार्यक्रम रहल परराष्ट्र मंत्रालय के शिष्टाचार महापाल डाक्टर निराज भान सिंह जानकारी देने छथि। गाविस सचिव सभक छाता संगठन गाविस सचिव हकित संरक्षण समिति एहि पहिने सहमति भेला बादो कार्यान्वयन नहि भेल स्थानीय निकाय के निर्वाचन सहित के 10 बुंदे मांग 1 महीना भीतर पूरा नहि भेल त सम्पूर्ण कामकाज ठप करऽ के चेतावनी देने अछि। समिति आइ राजधानी में पत्रकार सम्मेलन कऽ सरकार बेर बेर सहमति कऽ कार्यान्वयन नहि केने अपने सब फेर सँ सरकार के ज्ञापन पत्र बुझौने आ 1 महीना भीतर सहमति कार्यान्वयन नहि होबय आंदोलन में जाय के चेतावनी समेत देल गेल अछि। सूडान में भेल विमान दुर्घटना में 2 मंत्री सहित 31 गोटे के जान गेल अछि। सूडान के दक्षिण कोर्दोफान में आइ दोपहर भेल दुर्घटना में सूडान सरकारक धार्मिक मंत्री तथा वातावरण राज्य मंत्री सहित 31 गोटे के जान गेल अछि। मंत्री सब सैनिक आ राजनीतिक प्रतिनिधि सब धार्मिक कार्यक्रम में सहभागी हेबाक क्रम में दुर्घटना में पड़ल बीबीसी जनौलक अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 33 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। जनकपुर अंचल अस्पताल में चिकित्सक सबक लापरवाही दिन प्रतिदिन बढ़ रहा। धनुषाक स्थानीय निकाय संबंध कार्यालय के योजना सबक संबंध में जानकारी लेलक स्थानीय विकास मंत्री नारायण काजी श्रेष्ठ। जिला वन कार्यालय धनुषा दूटा वन अतिक्रमणकारी सहित एक गोटे काठ तस्कर के कलक सार्वजनिक। ईद उल फित्र के अवसर में काल्हि सार्वजनिक विदा। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड सत्ता टिकावा के मोर्चा गठन करे नेकपा माओवादी के अध्यक्ष वैद के कहब। राष्ट्रपति यादव प्रधानमंत्री के बर्खास्त कर सकबा के एमाले नेता ओली के कहब। बाबूराम भट्टराई के सरकार इतिहास में कलंकित रहल माओवादी सचिव थापाक आरोप। आ सूडान में विमान दुर्घटना में पड़ि 2 मंत्री सहित 21 गोटे के जान गेल। एहि संग आजुक जानकी समाचार एतहि सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक संपूर्ण सहकर्मी के संग हम राजन विदा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित हेबे करब। ता धरि के लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभ रात्रि।